नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवादमे अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, आजुक अतिथि छथि नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंचक केंद्रीय अध्यक्ष। 2 दिन मात्र हिनका अध्यक्ष भेला भेलैए। केना ई संभव भेलै? चूँकि एक समय एहन छलै जे चारिम महाधिवेशन हेतै कि नहि हेतै तेहन संकटके बादल छलै, लेकिन ओहो बढ़िआँ जकाँ सम्पन्न भेलै आ अध्यक्षो भऽ गेलै। तऽ लाल बाबूजी, अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। केना संभव भेलै? कहै छलै जे चारिम महाधिवेशनो नहि हेतै, बहुत संकटके बादल सब चलि आयल छलै, आ ओहो भऽ गेलै, कार्य समितिके निर्वाचनो भऽ गेलै। केना संभव भेलै ई सब? जी, सबको सबसँ पहिले हम नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच केंद्रीय कार्य समिति जे चौथो महाधिवेशनसँ निर्वाचित भेल छै, हुनका तरफ से अहाँके स्टूडियो मार्फत सब कोई के हमरा ई हमरा नेतृत्व में जे कार्य समिति बनल छै हुनका सबके तरफ से सबसे पहिले हम सब प्रणाम और नमस्कार आ जय मधेश के अभिवादन करऽ चाहै छी। अपने के सबसे पहिले हमरा सबके चौथो महाधिवेशन करबऽ के लेल नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच के पूर्ण बैठक काठमांडू में 81 साल 4-32 गते आ भादो 1 गते के निर्णय नंबर 2 सँ सबसँ पहिले हमरा सबके 5 गो निर्णय भेल रहे। ताहिमे अपने के 1 नंबर में रहे सदस्यता नवीकरण, नया सदस्यता वितरण, तकर बाद में अपने के पूस मासांत तक करऽ के रहे जिला अधिवेशन सब, तकर बाद में अहाँ के विभाग के प्रदेश के अधिवेशन सब करबऽ के रहे अपने के माघ मसान तक, तकर बाद में अपने के हमरा सबके चैत्र 7 से 9 जनकपुर धाम में भव्य रूप से महाधिवेशन करबऽ के रहे आ 5 नंबर के निर्णय रहे। ओहिमे मूल तैयारी के संयोजक के रूप में हम केंद्रीय उपाध्यक्ष ताहि टाइम के हमरा जिम्मा देल गेल रहे। ताहि अनुसार हमसब अहाँके मूल तैयारी समिति के मार्फत हमसब यह सबसँ पहिले हमर एहिमे अध्यक्ष जी महासचिव कार्यालय प्रमुख छथिन, जे निजामती सेवा ऐन 2050 के दफा 53(2) क में अध्यक्ष भुवनेश्वर चौधरी जी अपने के उ वन व्यू प्रयोगशाला भंडारण के नेपाल गंज के आर्थिक भार सहित के कार्यालय प्रमुख छथि और महासचिव जी भू तथा जलाधार संरक्षण कार्यालय महोत्तरी के कार्यालय प्रमुख आर्थिक भार सहित के छथिन। हुनका सबके वास्तव में महाधिवेशन करबक इच्छा नहीं रहे कैला तऽ हमर भुवनेश्वर ताहि टाइम के अध्यक्ष जी उ साउने में रिटायर रहथिन, अब केना के ई 4 महीना लऽ जाय हम अध्यक्ष से रिटायर भऽ जाय। कैला तऽ हमरा सबके विधान में लिखल है 3 वर्ष में अपने के महाधिवेशन करते, अब कोनो परिस्थिति चलि एतै 1 वर्ष कऽ कऽ 4 वर्ष। तऽ हमरा सबके सबसँ पहिले ई संस्था के बात हम करऽ चाहै छी। हमर संस्था मधेश के आंदोलन के जग में उगल संस्था है। जतबे कोई छी ततबे कोई कर्मचारी हम सब एकदम निडर निर्भीक छियै। नहि, हमरा ई कहि देल जाओ जे उ अंतिम समय तक जे जिनकर नाम कहलियै, बैकग्राउंड छै, तकर बाद वही पर अबै छी। तऽ हमरा सबके 63 माघ 17 गते हमरा सबके नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच के स्थापना भेलै। वही तऽ 65 साल 4-1 गते हमरा सबके ई विधिवत रूप से हमरा सबके राष्ट्रीय स्तर के ट्रेड यूनियन के हमसब श्रम विभाग से दर्ता प्रमाण पत्र लेलिए और तकर बाद में 65 साल में हमसब उप प्रधानमंत्री एवं जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव जी के प्रमुख आतिथ्य में लहान में 65 साल में भव्य रूप से हमसब महाधिवेशन प्रथम कैली। दोसर महाधिवेशन अपने के मंत्री रहथिन हृदय त्रिपाठी, हुनका प्रमुख आतिथ्य में 69 साल में पीरगंज में नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच के भव्य रूप से महाधिवेशन संपन्न करेलो। तेसर महाधिवेशन 2073 साल में भैरावा में पार्टी अध्यक्ष राजेंद्र महतो, माननीय राजेंद्र महतो जी के प्रमुख आतिथ्य में संपन्न करेलो। तकर बाद में 74 साल कार्तिक में अपने के हमरा सबके जे संस्थापक अध्यक्ष छथिन उ अपने के राजीनामा दल के जागीर से तकर बाद में हुनका भुवनेश्वर चौधरी केंद्रीय उपाध्यक्ष रहे, हुनका जिम्मा लगेलकै आ उ अपने के 74 साल से 4-5 बारी महाधिवेशन के डेट टोका कऽ, स्थान टोका कऽ, मतलब नहि करबऽ सकलखिन। तब अहाँके हम कहबे केलियै 81 4 32 आ भाद्र 1 के मीटिंग से हमरा जिम्मा देलकै। तऽ हम कहलियै सब कोइ आब हम तैयारी अवस्थामे छी, महाधिवेशन हम करेबे करबो। तऽ हुनका सबके लगलै कि लाल बाबू नहि करबा सकती महाधिवेशन। तब हमसब सब हरेक पदाधिकारी जे हमरा सबके है सबके फोन केलियन, 11-24 जनकपुरमे आउ, महाधिवेशन के अपना सबके अगाड़ी बढ़बऽ पड़तै। तही दिन अध्यक्ष भुवनेश्वर चौधरी के फोन कैली, अपने के महासचिवो जी के नहीं करन कोनो बात न है, तेहन ई सब गो अहेड के इशारा देलखिन हमरा। वही अनुसार हम सब अगाड़ी बढ़ली। देखली हुनका सबके करबऽ के मनस्थिति न है, कैला कि दुनू कार्यालय प्रमुख आर्थिक भार सहित के छथिन। ताहि दुआरे हमसब वही बैठक से 4-5 गो निर्णय कैली महाधिवेशन संबंधी। तो सब कार्यालय प्रमुख रहे तो हुनका दुनू के निलंबन कयल गेलै केंद्रीय कमिटी से पूर्ण बैठक से। हाँ, कैला तऽ कार्यालय प्रमुख छथिन, ओ सब अहाँके ट्रेड यूनियन राइट्सो नहि बनै छै। ताहि दुआरे आ वही दिन अपना हमरा सबके उपाध्यक्ष विधान के अपने के दफा 37 अनुसार जे उपाध्यक्ष में से एगो कैपेबल होते ओकरा अध्यक्ष बनबऽ के, तो हमरा सबके केंद्रीय उपाध्यक्ष रहथिन हमरा से सीनियर तऽ हुनका अहाँके ताहिर हुसैन के अध्यक्ष के जिम्मेवारी तोकैले। तकर बाद 2 नंबर निर्णय में हमरा सबके हमरा अथी में नेतृत्व में एकटा तैयारी समिति बनलै, मूल आयोजक समिति। तकर बाद में ताहिर हुसैन जी के संयोजकत्व में प्रचार प्रसार समिति बनलै, दीपक ठाकुर के संयोजकत्व में व्यवस्थापन समिति के अपने के कमिटी बनलै। आ वही कमिटी सबके हमसब एते दौड़ेलियै जिला जिला में अधिवेशन कर जे जते केंद्रीय पदाधिकारी ओकरे राखि कऽ ताहि तहत अपने के हमसब तैयारी में लागि गेलियै। अपने के एते जिला में खुशी। आब मंच बहुत स्पीड पकड़ि लेलकै। लाल बाबूजी के जे मूल तैयारी संयोजक बनेलकै वही बारी तऽ अध्यक्ष जी तऽ 4 बारी साइड लेलखिन, ई 5म बारी है। हिनका सबके तऽ करबऽ के माने रहे। आब लाल बाबू के फोन अयलै तखन तऽ सब कोइ तरम तैयार भऽ कऽ ए गराउनु पर्छ कहि कऽ सब तिर से आबऽ लगलै, गर्नै पर्छ कहि कऽ। तही तहत हमसब अगाडि बढ़ली और वही निर्णय में आरो रहे विधान संशोधन कैला। तऽ 2065 में संहिता अयला के बाद प्रादेशिक कमिटी सबके व्यवस्था नहीं रहे। तऽ अपने के प्रादेशिक कमिटी के बाद ओहिमे थपैली आरो सब बात पूर्णे आ सातो प्रदेश में एगो प्रादेशिक कमिटी। अच्छा, ओ सब तऽ अंतिम समय में विज्ञप्ति जारी कऽ कऽ जे एकरा नहि हो तेहन तक केलकै, तऽ अहाँ सबके तऽ खलबलाल नहि कर्मचारी सब? कोनो नहि, हमरा सबके की अहाँके ओ सब अपने के 8 वर्ष हमरा सबके विधान में कहिए देलियै, 4 वर्ष से ज्यादा अपने के 4 वर्ष भीतर में विधान तऽ कराबही पड़तै। ताहि दुआरे पटक पटक सारला के बावजूदो हम कहलियै एहि बारी हम करेबै, कोनो आर्थिक सहयोग केकरो से नहि लऽ कऽ हम अपने करवा दै छी महाधिवेशन। 1 थूकी सूकी 100 थूकी नदी। सब साथी सब सहयोग कयलखिन हमरा। ताहि दुआरे केंद्रीय कमिटी, प्रदेश कमिटी, जिला कमिटी, विभागीय कमिटी के हम धन्यवाद दिअ चाहै छी। ओते प्रतिनिधि पर्यवेक्षक लाइव कऽ एहि महाधिवेशन से हमरा सबके विजय करेलक। और हम सब ओने रहे चैत के 7 से 9 3 दिन अपने के हम सब लगातार 3 दिन में आके साँझ में अपने के करीब वही 3 बजे हम सब 9 गते मात्र संपन्न भेलै उ महाधिवेशन। उ भव्यता के माने साथ भेलै। भोर में 3 बजे। हाँ, जी जी। ताहि दुआरे हमरा सबके कोनो कमी नहि रहलै। अपने के पूरा मारवाड़ी सेवा समिति बुके कयल गेल रहे 3 दिन के लेल। और एहिमे हमसब एकदम भव्यता के साथ संपन्न भेलै, से हमरा सबके एकदम साथी सब बहुत खुशी भेल। हाँ, स्वाभाविक छै। हमहूँ सब रिपोर्टिंग के क्रम में सब दिन अपने के ओहिठाम जाइत रहली, देखली माने कोरम पहुंच गेल रहे। कोरमे रहे हमरा सबके 2/3 से ऊपरी पुगल छै। अच्छा, तब तऽ लगभग अहाँके करीब 20-25 जना पदाधिकारी जे अहाँके पहिले हम फोन केलिए तऽ हमर नाम सुनते मात्र ओहू में से अहाँके करीब 5-7 गो पदाधिकारी मात्र हुनका पक्ष में छै, 65 गो में, नहीं तऽ सब अहाँके 48 गो पदाधिकारी हमरे सबके पुरना कमिटी में रहे। ताहि दुआरे हमसब एकदम अहाँके 9 पूर्ण बैठक कऽ कऽ भारी संख्या में केंद्रीय पदाधिकारी के उपस्थिति में हमसब ई अठोट लल के मिति में कराबी के है, कराबी के है, कराबी के है। अच्छा, ई सर्वसम्मति केना भऽ गेल? चूँकि कोनो एहन संस्था एहन नहि छै जाहिमे चुनाव नहि होइ छै। मधेश मे तऽ एकटा बात छै जे अहाँ केकरो केओ अस्तित्व नहि स्वीकारै छै, तेहन समयमे सर्वसम्मति केना मारि देलियै? ओहिके लेल हम सबसँ पहिले जे हमरा हमर जिम्मेवारी पर हमर मतदाता सब विश्वास कयने छै, ओ हुनका प्रति हम आभारी छी। केंद्र कमिटी सेहो हमरा सबके ऑटोमेटिक प्रतिनिधि होइ छै विभाग के, जिला के। हम अपने के संस्थापक मधेसी आंदोलन से अपने के हम कहियो पद के भूखल नहीं रहिए अपने के, तैयो हम अहाँके केंद्रीय सदस्य में रहलियै, सचिव में रहलियै, तकर बाद में हम उपाध्यक्ष भेली। अपने के हमर एक्टिविटी देखने साथी सब लाल बाबू रहती तऽ मंच के पूरा रिवाइव कर देती अपने के। जे हमरा सबके 62-63 के आंदोलन के जग में रही उबलते तेहने बनेते। आइए हम अहाँके मुख्यमंत्री कार्यालय से लऽ सब मंत्रालय में प्रदेश में गेली, अहाँके एते मंत्री जी सब सचिव जी सब खुशी भेला, आब नया नेतृत्व बढ़िया एलै। हम वनो मंत्रालय में रही तऽ हमर कार्य के बारे में अपने बुझने हेबै, ताहि दुआरे एकटा असल नेतृत्व पैलकै सब तरसँ साथी सबके। ताहि दुआरे लाल बाबू यादव के विकल्पे नहि है कोई ओहि हाउस में, से भेलै। ताहि दुआरे हमरा कोनो होइ छै विपक्ष में कोनो उम्मीदवारियो नहि दिअ चाहलखिन। लाल बाबू सर्वसम्मत अध्यक्ष हेतै तेहन अधिवेशन करा देली, ताहि दुआरे सब गोटे मानि गेल कि बात नहि। अच्छा, हमर सबके अध्यक्षे देखियौ उपाध्यक्ष में छथिन अभी ताहिर जी के हम बनेली अहाँके, हम सब सब पूर्ण कमिटी से लाल बाबू के नेतृत्व स्वीकारऽ पड़तै। कैला तऽ हुनका जे नेतृत्व देखै छै, संस्था प्रति के लगाव देखै छियै। हम कहने रही ताहिर जी अहीं बनि जाउ अध्यक्ष जी, कैला तऽ अहाँके एहि बीच में बनेबो केलक पूर्ण कमिटी बैठक, हम फ्लोर में अहाँके अथी करै छी। ताहिर जी कहलखिन नहि, जे सक्षम व्यक्ति है एहि मंच के एकदम उठावे वाला व्यक्ति हुनका अध्यक्षता में हेतै। वो व्यक्ति तऽ अहाँके खुले सत्र में घोषणा कऽ देने रहे, अपने सुनली कि नहीं, लाल बाबू इस चौथा महाधिवेशन से अध्यक्ष होगा कह करके, जे अपने सब सुनली कि नहीं? हाँ, एकदम हम तऽ रिकॉर्डे के कयल ताहि दुआरे हमर अध्यक्ष जी एकटा मानि लिअ ताहि टाइम में रहे, हुनके से घोषणा भऽ गेलै। तऽ हमर प्रतिद्वंदी मानि लिअ अध्यक्ष जी हमर समर्थक प्रस्तावक रहथिन, तऽ दोसर साथी सब ओहने सहयोग करऽ वाला शुभेच्छुक सब, ताहि दुआरे जी एकटा असल नेतृत्व में ई। अच्छा, ई असल नेतृत्व भऽ गेलै, लेकिन ई सबसँ बड़का समस्या छै प्रदेशमे कर्मचारी सबके एकदम उथल पुथल छै, एहिठामसँ ओहिठाम सरुआ कऽ देलक, बिना पैसा लेने जगह पर नहि पठेलक। ई अस्त व्यस्तताके केना ई नेपाल मधेसी ई अहाँ सबके जे कर्मचारी वाला सब ओ केना समस्याके समाधान करतै? एकदम हमरा सबके जे हाउसोमे ई बात अपने धन्यवाद दिअ चाही अपने के सुनील सर। सबसँ पहिले हमरा सबके महाधिवेशनोमे ई बात सब एलै, जेना योजने वितरण भेलै। आइ तक हमरा बुझाय हम रहली वन मंत्रालय में, तऽ सुनली होत अहाँके वन मंत्रालय मध्य प्रदेश के सबसँ बेस्ट मंत्रालय है। कैला तो ई योजना बिक्री बाटा नहीं हुई। आ वास्तव में अभी हम मीडिया सब में देखै छी एहि मंत्रालय के ई, ओहि मंत्रालय के ई है, वन मंत्रालय के अहाँ सब नहीं सुनित होबै। कैला तऽ सिस्टमेटिक मंत्रालय एकेटा वन मंत्रालय अहाँके प्लानिंग हमरा सबके देखियौ सब वन मंत्रालय से प्लानिंग रहे भऽ गेल, अभी जिला जिला के भऽ गेलै अपने के, तब ई है तेरा सब मंत्रालय के प्रदेश में होबक चाही, केंद्रो में वही तहत होबक चाही। ताहि दुआरे हमरा सबके बात जे महाधिवेशन में साथी सब उठेलकै ओकरा सबके समेट कऽ हमसब 11 बुधे चौथो महाधिवेशन के घोषणा पत्र हमसब जारी कयने छी जी। तुरंते अहाँके 9-10 गते हम पत्रकारो सम्मेलन कयने रही, तऽ अहाँके ताहि दुआरे हमरा सबके वही जे घोषणा पत्र में उठल बात है, ई सब कर्मचारी के हक हित वाला बात सब है, अपने के जनता के सेवा वाला बात है। सबसे पहिले जनता के सेवा, कर्मचारी के हक तऽ जाहिर खाइ छी तलब मिलबे करै छै ने, ताहि दुआरे सबसे पहिले जनता के सेवा केना देल जाय एकदम निस्वार्थ रहित हिसाबसँ। जनता एकटा अपना सबके अबैया तऽ देखै छी कर्मचारी सबमे साँचे कभी तऽ सरकारी कर्मचारी सब बुझाइ हम राजा भऽ गेल एहिके चिरनाइ हमरा एकदम जरूर। आइए हमर नेतृत्व गेलियै तऽ सब मंत्रालयमे आब चलि एलहुँ, आब हमरा सबके ई नहि एकदम हमरा संगठन में आइए सदस्यता वितरण लेने छी कि नहीं? बहुत बहुत बढ़िया बात कहली जे कर्मचारी सबके राजा नहीं बनबाक चाही, ओकरा सेवक बनबाक चाही। तऽ ई तऽ अहाँ सब तऽ अपने समस्या के जे छै से अथी कर रहल छी, तऽ दोसर कर्मचारी सब तऽ अहाँ विरोध में सीधे आंदोलन करऽ लागल। करते तऽ करते, लेकिन एना है अपना सबके कर्मचारी सबके की होइ छै, हम खास कऽ के देख छी ये मधेसी कर्मचारी पहाड़ में रहल तो एकदम सेवा देलक। एहि आयल हम भऽ गेल ताहि दुआरे कहै छी कि झूठ बात हमरा बाजू नहि अबैया, अपने के स्टूडियो मार्फत कहि रहल छी। हमसब पहिलो के मुख्यमंत्री जी रहथिन लाल बाबू रहथिन, हुनको 52 बुदे हम देने छी अहाँके। हम अहाँके 52 बुदे प्रस्ताव देली ई मध्य प्रदेश के बनबऽ के लेल ई सब करू। संघो सरकार में हम सब संघीय मंत्रालय में जाकर अपने के ज्ञापन पत्र देने छी, तथापि बहुत बात सुधार भेलै अपने के। ई निजामती सेवा नियमावली एलै अपनेके। शुरू शुरूमे सबसँ पहिले प्रदेश निजामती सेवा ऐन मधेशे प्रदेश बहुत कानूनके ड्राफ्ट केलखिन। ताहि दुआरे पुरना मुख्यमंत्री जीके बहुत धन्यवादो छै अहाँके। ताहि टाइममे कुछ कुछ मानि लिअ शुरुआत रहै अपनेके, तऽ अहाँके कम ऐन कानून बनलै, सब मधेश प्रदेशके ड्राफ्ट लऽ कऽ दोसर प्रदेश बनेलकै अपने जी। तऽ एकटा अपने कहली जे कर्मचारी सबके राजा नहि बनबाक चाही, कर्मचारी सबके सेवक भऽ कऽ काज करबाक चाही, बहुत बात। दोसर की छै जे कर्मचारी सबके असंतुष्टि छै जे हमरा सबके जे छै से मंत्री सब जे छै से जथाभावी जकरा मन भेल तकरा एहिठाम सरुआ कहलक पैसा नहि देलक तऽ किछु कऽ देलक, मने कर्मचारी सबसँ जगह पर जाके लेल पैसा मंगै छै। ई सब समस्या के केना समाधान हेतै? आब अपने के ई बात आब अपुष्ट है, लेकिन अनियमित सरुआ के मान लिअ कोनो आदमी जे छै लीने दुने दोषी, दुनू दोषी होइ छै। अहाँ कार्यालय प्रमुख बनऽ के लेल चाहे सरुआ के लेल पैसा दै छी तऽ अहाँ कैला दै छी? सबसँ पहिले ओकरो गलती छै, लिहू वाला दिहू वाला दुनू के गलती छै। एहिमे हमर आइ स्पष्ट धारणा है। हम निमित्त प्रमुख सचिव के प्रमुख सचिवे के भेटे गेल छलियै अपने के, ओकरा सीधे कहि देलियै अब आइंदा अहाँ कोनो गलती करब तऽ हमसब औंरी काटि लेब अहाँके, कहि देलियै। मने अहाँ औंरिये काटि देबै। औंरी काटि लेबै गलत सही करऽ वाला के। तऽ अपने सिद्ध होतै ने। अहाँके कार्यालय प्रमुख के जे प्रदेश के कर्मचारी तकरा सबके मुख्यमंत्री के कार्यालय में तानि लेलक, अवधिये बिना पुगल। बढ़िया काज करऽ वाला के प्रोत्साहन नहीं है। हम कह चाहब अहाँके डिवीजन वन कार्यालय सिरा के डीएफओ सुजीत कुमार झा एते बढ़िया काज केने है। अभी डिवीजन वन कार्यालय मौतरी में देखू अहाँ काम जाउ अपने के सारा काम बढ़िया से भऽ रहल है। एकटा नेतृत्व सबल भेला के कारण से सब संभव है, कोनो असंभव नहीं है। ताहि दुआरे ये हम एहि अहाँके मीडिया मार्फत करऽ चाहै छी एहि संघीय सरकार के प्रदेश के जे अधिकार है जे स्थानीय तह के अधिकारी ओकरा खुकलो छोड़ऽ पड़लै, बान्हि कऽ नहि राखऽ पड़लै। अहाँके सब ऐन कानून अहाँके निजामती सेवा ऐन केन्द्रमे नहि भऽ रहल अछि। अहाँके कय वर्ष भऽ गेलै कर्मचारी समायोजन? 6 वर्ष भऽ गेलै अपनेके। अभी तक अहाँके ओ कोन समिति कोन समिति संसद सब पीछा ई कैला भऽ रहल अहाँके? सिर्फ एगो मूल कारण ई प्रदेश सचिव आ प्रशासकीय अधिकृत प्रदेश के होबक चाही, लेकिन संघ में की करऽ चाहै छी सब केंद्र में केंद्र के आदमी पठबऽ चाहै छी। ई हमरा सबके एकदम घोर विरोध है अपने के। संघ या तऽ आयल तऽ प्रदेश के कर्मचारी रहतै ने, स्थानीय तह में अहाँके प्रशासकीय प्रदेश के कर्मचारी रहतै ने। ताहि दुआरे ई सब करबऽ वाला अहाँके खसवादी जे सचिव सब अबैया प्रदेश में, सातो प्रदेश में अहाँके गेल, ई सब अहाँके प्रदेश भाड़ऽ के लेल ई सब अपन दुनू सोझियाबऽ के लेल अंट संट निर्णय केलक आ झूठ फूस के अपने के राजनीतिक दल के बर्बाद करऽ के लेल। मधेश में एहन होइ छै ओहि दिन अपने के उद्धव एगो गृह सचिव अहाँके हुनका लग हम गेलियै, एते अहाँके ओ मधेसी नेता ठीक छै ने, मधेसी कर्मचारी ठीक छै ने, ओकरा एते झाड़ा रे पारी तिमी करता हो तेहन हिसाब से हम कहली मधेसी अपने में एकटा गौरवान्वित छै अहाँके। मधेसी सबके अहाँके हेपल गेल है, ताहि दुआरे हमरा सबके संस्थे मधेसी के हेपऽ के लेल ओकरा सबके अगाडि बढ़बऽ के लेल ई संस्था हमसब खोलने छियै। आ हम अहाँके मीडिया मार्फत कहै छी कोनो मधेसी कर्मचारी के चाहे पहाड़ो कर्मचारी बढ़िया हमरा मधेश में करथिन हुनको सम्मान करबै हम, तेहन हम प्रतिबद्धता जाहिर करऽ चाहै छी। ताहि दुआरे ई मधेसी मंच एहन संस्था है कि जे पिछड़ल है, कैला तऽ आरो 6 गो 5 गो संगठन हुनके सबके लेल है। हमरा सबके कोनो एकटा अपने के कोनो राजनीतिक दल से संबंध हम सब नहीं छी, मधेशवादी दल से मात्र सबके छी, सबके छी हम सब, मधेशवादी सबके छी। ताहि दुआरे हमरा सबके कोनो लोक अच्छा ई लाल बाबू जी एतऽ के कर्मचारी सबके की की समस्या छै जे हम सब जे देखलियै जे ओकर जे खत्म होने लगै छै सब कर्मचारी के सर वास्तव में कहबै ने तऽ ई प्रमुख सचिव सचिव सब जे अबै छै तऽ ओकरा ओकरा अहाँके तर्सित कयने रहै छै। ओ तर्सित मानसिकता के हम सब चिरबै सबसँ पहिले। तेना आइए गेलै बहुत सचिव लग, अपने के हम आइ 7 गो सचिव लग भेटलियै। 3टा मंत्री अपने के खेलकूद मंत्री जी लग गेलियै, अपने के पर्यटन मंत्री जी लग गेलियै, श्रम तथा कल के लाल बाबू जी आब हम एकदम सहयोग करब अहाँके। अहाँ सबके नेतृत्व नहि अबै छलै कहियो, आइ 2 दिन भेल अहाँके सब मंत्रालय घुमै छी, सब तिर घुमै छियै, तऽ इएह नेतृत्व चाही ने। मानि समस्या हम घुमबे नहि करबै, हमरा लग बुझबे नहि करबै, ताहि दुआरे एकटा अपन समस्या रखतै, वास्तवमे आब सही समस्या रखतै, तकर बाद गलत समस्या रहतै ओहिमे हम लगबो नहि करब। अहाँके प्रमुख सचिवो जीके सही काम करतै तऽ हुनका लेल संघीय मुख्य सचिव के सेहो, केंद्र के अहाँके सचिव जी सबके सेहो हम कहऽ चाहै छी एहिके मीडिया मार्फत नीक काज करऽ वाला के नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच हरदम सहयोग करतै। और प्रदेशो सरकारके, स्थानीय निकायके सेहो हम कहबै, अहाँ सब नीक काज करू। ओहिके लेल अहाँ सबके हम हमर मंच साथ है। हम एकटा अध्यक्ष, हमर टीमे साथ रहतै। अहाँके प्रदेश कमिटी, जिला कमिटी, केंद्र कमिटी, विभागीय समिति सब अहाँके साथमे साथ रहतै। ताहि दुआरे हम मुख्य सचिवसँ लऽ कऽ, केंद्रमे सचिव जीसँ लऽ कऽ, प्रदेशमे प्रमुख सचिव, प्रदेश सचिव, सम्पूर्णमे हमर हार्दिक अनुरोध ई है कि अहाँ सब निजामती सेवा ऐन नियमावली आ प्रदेश के निजामती सेवा ऐन नियमावली में जे व्यवस्था है, वही अनुसार कर्मचारी के 2 वर्ष में मात्र सरुआ करू। यदि कोनो कर्मचारी बदमाशी करे है तो हुनका मात्रे अहाँके ओ दफा क्लियर है। नहीं काम नहीं करे वाला के निजामती सेवा ऐन में सब व्यवस्था है ने। अहाँके पैसा वाला आरोप लगेलिए, हमरा बुझा आइ तक हम अते दिन में छलिए, हमरा लग ई बात सब नहीं आयल। यदि कोई एहन करैए तो गलत है, ओहिके हमसब चिरबै अपने के। अच्छा लाल बाबूजी, एकटा हमरा सब लगे अबैत रहै छै जे कर्मचारी सब कार्यालयमे नहि बैसै छै, बौआइत रहै छै ओहिना, से समस्या ई बात सब अहूँ सब लग अबै छै कि ई बात सब हमरा सब लग मात्र अबै छै? हम तऽ देखै छियै अहाँके अधिकांश कार्यालयमे इलेक्ट्रॉनिके हाजिर छै। अच्छा। ताहि दुआरे हाजिरी केलक आ घसकि गेल। नहि नहि, काज करै छै। अच्छा। काज करऽ के लेल अपने के वातावरण जे छै ने, राजनीतिक वातावरण, अपना सब संघीयता में एलिए, तकर बाद में प्रदेश सरकार या स्थानीय सरकार भेलै अपने जी, ताहि दुआरे कते राजनीति नेतृत्व के बुझलो नहि छै की। अच्छा। आ ओ अहाँके खसवादी सरकार के प्रतिनिधित्व करऽ वाला आदमी सब, सचिव सब खास कऽ कऽ, प्रशासकीय अधिकृत सब खास कऽ कऽ भूल भुलैया में राखि दै छै। अच्छा। हुनका अधिकार कते छै ततबे करैत ने। अहाँके प्रमुख सचिव के निर्णय करऽ के अधिकार कर मुख्यमंत्री ले कहते हमरा ई करब तऽ होतै। कैला निजामती सेवा ऐन बनलै, कैला अहाँके कानून ऐन कानून है, ओहि के तहत काज करतै ने। कोनो जरूरिए नहि छै अहाँके मुख्यमंत्री मंत्री जी के अपन काज छै, हुनकर नीतिगत बात छै। मुख्यमंत्री जी प्रदेश सरकार चलबै छथिन, संघ सरकार में प्रधानमंत्री जी सरकार चलबै छथिन। हुनका सबके काम की है अपने के नितांत नीतिगत निर्णय। कर्मचारी तऽ अहाँके कार्यपालिका के अपने के जे ऐन कानून है तकरा व्यवस्थापिका से पास भेल उ कार्यान्वयन करऽ के बात है, ताहि दुआरे कोनो बाते नहि है। अच्छा। जब अहाँके जखन जे अहाँ कर्मचारी कमजोर कैला भऽ जाइ छै, जखन ते अहाँके राजनीति पछाड़ी लागब तब होइ छै, नहि तऽ कर्मचारी के तऽ पूरा देने छै अपने के ई काज कर ई काज, ओ अपना गोजी से तऽ नहि करतै। ओहिके लेल ऐन कानून संविधान सब बनल छै, ओहिके अधीन में रहि कऽ कर्मचारी के काज कर। अच्छा लाल बाबू जी, जाहि रूप से अपने बजै छियै खसवादी फलना की बात, आब राजनीतिये में करऽ के, राजनीति दिस लागऽ के छै कि? हमरा राजनीति दिस नहीं, हम कर्मचारी के पेशागत हक हित के विषय में और जे हमरा सबके थीचो मिचो रखने है, हम कहियो 62-63 आंदोलन से हम पहाड़ों में बहुत जागृत कर, लेकिन कोनो हमरा सबके केकरो से पाछू नहीं घुमलिए। और कैला घुमबै, कोनो जरूरी नहीं ने। हमहूँ सब नेपाली छी ने देश के। अच्छा। नेपाली पहिले मधेसी तब नेपाली छी। मधेश में रहै छी, वो ने हमर बाबा पुरखा धोती लगबै, पहिले काठमांडू जाइ छल तऽ धोती खोलि दै छल खसबाजी सब। लेकिन हमरा तऽ बुझल है जे अहूँ के तहे लगायल गेलै मोहतरी एतऽ से मंत्रालय से पठा देलक। कर्मचारी के नियमित सरुआ होबोक चाही। देखियौ, अच्छा। एहि विषय में नहीं छी, हमरा अहाँ कहबै ने, नहि तऽ हमर सरुआ के कर सकै छलै? हम मंच के केंद्रीय उपाध्यक्ष रही तहु टाइम में। अच्छा। हमर सरुआ करऽ के लेल हुनका सहमति लिअ पड़तै। लेकिन हमरा सबके बात रहे कर्मचारी सब सेवा दिए के लेल एके ठीना 2 वर्ष 4 वर्ष नहीं रह कऽ सब कोई अपन अपन स्थान में एके ठीना रहला से अहाँके बढ़िया नहीं होइ छै। अच्छा। कोई कर्मचारियों के अहाँके हक हित में ओकर कार्य क्षमता में अहाँके वृद्धि नहीं हेतै, किया तऽ ओतबे वातावरण में रहतै। यहाँ 10 ठीन जेबै, अभी तक हमरा बुझाय हमर जागिरी के अवधि में अपने के हम 17 ठीन सरुआ भेल। अच्छा। तऽ ओहने हमरा 17 जगह के माटि पानि से अनुभव होतै। ताहि दुआरे कर्मचारी के हम तऽ कहै छी अहाँके बैच सरुआ होबक चाही। अच्छा। एकदम ओकरा कीटल होबक चाही, 2 वर्ष ओतऽ रहबै, जकर बाद में ओतऽ जेबै, प्रमोशनो के अहाँके ई सब रहक चाही, जकरा कार्रवाई नहीं भेलै जकरा सबके एहन व्यवस्था रहक चाही। अच्छा, एकटा चूँकि लाल बाबूजी अपने एहि प्रदेश के जनता छियै जी, ताहि हैसियतसँ एकटा कर्मचारी प्रदेश सरकार के कामकाज से अपने कते संतुष्ट है, एकटा जनता के दृष्टि से पूछल जाता। अपने कहै छी ने तऽ हमहूँ संतुष्ट नहीं छी। अच्छा। आ प्रदेशो सरकार वो अपनो से नहीं संतुष्ट। अच्छा। जे अधिकार आवक चाही से प्रदेश में आयल नहीं छै। अपना सबके प्रदेश सरकार के आर वो अपने के संघीयता बर्बाद करऽ के लेल ई सब जानि जानि के प्रमुख सचिव के 1 वर्ष सेहो नहि रहऽ दै छै अहाँके। 2 महीना 4 महीना ओ अबिते मात्र अहाँके आ ई प्रदेश सचिव प्रमुख सचिव सब कोनो भी सातो प्रदेश में अपने के ई सब आयल खाली काठमांडू, खाली काठमांडू देखबै तऽ अहाँके सही बात है। जेकर गार्जियने अहाँके अधिकांश काठमांडू में रहतै ओहि प्रदेश के काम की हेतै, प्रशासकीय अधिकृत सबके काम की हेतै, कैला तऽ ओ अहाँके प्रदेश सरकार पर एकाउंटेबिलिटी नहि छै हुनका सबके जी। संघ सरकार खटबै छै ताहि दुआरे ओ सब हुनके छै। आइए झूठे के मंत्री हमरा ई कहलक, मुख्यमंत्री जी ई कहलक, ई सब ई खाली झगड़ा तगड़ा लगा के एना के चलै छै, नून तेल लगा के ई सब एने के टीएडीए खा के आ काठमांडू गेल आयल। अच्छा, ई टीएडीए की भेल? माने ई अपना घर में जाइ छै आराम करऽ के लेल और टीएडीए बना लेलक। ओहन तऽ नहि छै। अच्छा, एहिमे की बात छै, अपने के संघ सरकार से चिट्ठी लिखा लेल, यो गोष्ठी, यो मीटिंग, यस्तो मीटिंग या वा, ताहि दुआरे हम कहबै प्रदेश सरकार से, हमर सातो प्रदेश से अनुरोध है कि एकरा सबके अहाँके काठमांडू जाइए तऽ कहियो संघ सरकार के टीएडीए खेतै, प्रदेश सरकार के टीएडीए भुगतानी प्रदेश सरकार से नहीं हेबऽ के व्यवस्था मिलाबऽ के लेल हम अनुरोध करबै, तब अपने नहीं जेथिन ई सब। जी जी। अहाँके छोट छोट गोष्ठी में अहाँके प्रदेश के अहाँके सचिव सब चलि जाइ छथिन, तो कते काम हेम पर हेतै? एक काम करतै कि काठमांडू गाड़ी घोड़ा लऽ कऽ चलि गेल। हाँ, गाड़ी लऽ कऽ प्लेन से हेबे करै, जनकपुर काठमांडू अपने के ओ हमर सब प्रदेश विराटनगर काठमांडू हेबे करै, हेटौड़ा से अहाँके बारा में हेबे करै, सिमरा में एयरपोर्ट, तकर बाद में पोखरा में हेबे करै, भैरहवा के अपने के कथी कहै छै राप्ती के अपने के भैरहवा में हेबे करै, सुरखेत में हेबे करै, अपने के धनगढ़ी में एयरपोर्ट हेबे करे ने, आइ गेल काल्हि चलि। जी। अंत में लाल बाबू जी, चूँकि आब अपने अध्यक्ष भऽ गेलियै, अपने सनके पर्सनैलिटी अध्यक्ष भऽ गेलियै, डेरावला लोक नहि छियै, एखने कहै छियै आङ्गुर काटि देबै जे बदमाशी करत एकरा, एतेक कड़ा बाजऽवला, एतेक अथीवला, अपने अथियोमे कहलियै, महाधिवेशनोमे कहलियै जे हम जे छै से कर्मचारी सब एकदम कोनो डेराके नहि छै, एकदम निर्धक्क भऽ कऽ काज करऽके छै, जतऽ अवरोध हेतै तऽ हम आगाँ लड़ऽके लेल तैयार छियै। अहाँ तऽ आब अध्यक्षे भऽ गेलियै, आब कर्मचारी सबके की कहबै निर्धक्क भऽ कऽ काज करऽके लेल? अंतमे हम कहऽ चाहै छी अपने के, हमरा सबके एकटा घोषणा पत्र से हम सुनबऽ चाहै छी। हाँ हाँ। सबसँ पहिले हमरा सबके जे 81 चैत 709 रहे ओहिमे आयल बात आ हम सब देखने छी संघ से लऽ कऽ प्रदेश स्थानीय तहमे, तकर बाद के मुद्दा सबके संबोधन करऽ के लेल हम सब एकटा घोषणा पत्र जारी कयने छी, ओ अपने के मीडिया मार्फत हम प्रस्तुत करऽ चाहै छी। 1 नंबर में छै अपने के नेपाल सरकार, प्रदेश सरकार तथा स्थानीय तहका मंत्रालय, कार्यालय, सचिवालयहरूमा रहेका निजामती कर्मचारीहरूको नियमित सरुवा, वृत्ति विकास, निजामती सेवा ऐन कानुन बमोजिम गर्न गराउन यस मञ्चबाट दबावमूलक कार्यक्रमहरूको आयोजना गरी सुशासनप्रति कटिबद्ध रहनेछ। 2 नम्बरमा चाहिँ संहिता कार्यान्वयनका लागि तिनै तहका सरकारहरूबाट निजामती कर्मचारीहरूमाथि भइरहेका विभेद थिचोमिचोका अन्त गर्दै स्वच्छ निष्पक्ष तवरले जनताको सेवा प्रवाहमा सहज सरल मोलाहिजा रहित र भय रहित वातावरणको सिर्जना गरी व्यवस्थापनलाई सहयोगीको रूपमा यस मञ्चले काम गर्नेछ। 3 में चाहिँ प्रदेश सरकार स्थानीय तहमा भइरहेको सङ्घीय हस्तक्षेपलाई तत्काल बन्द गरी नेपालको संविधानको अनुसूची बमोजिमको अधिकार सूची अनुसार सेवा प्रवाहको वातावरण तयार गर्न यस मञ्चले सक्रिय भूमिका निर्वाह गर्नेछ। 4 में सङ्घीय निजामती सेवा ऐन 2049 को स्थानमा सङ्घीय संसदमा छलफलमा रहेको सङ्घीय निजामती सेवा ऐनको तुरुन्तै पारितका साथै प्रदेश स्तरका निजामती सेवा ऐन नियमावलीमा भएका त्रुटिहरूलाई सच्याई निजामती सेवा ऐन कानुन सबै राष्ट्रिय स्तरको ट्रेड युनियनको सहभागितामा सर्वहितायको सिद्धान्तमा संशोधनका लागि तिनै तहको सरकारको ध्यान आकर्षण गर्नेछ। तिनै तहको सरकारमा राजनीतिक नेतृत्व र प्रशासनिक नेतृत्व र कर्मचारीहरू बीच भइरहेको द्वन्द्वलाई न्यूनीकरण गरी प्रशासनिक र प्रशासनको नङ मासुको सम्बन्ध कायम गर्दै जनताको सेवा प्रवाहमा बिचौलिया रहित अवस्थाको सृजना गर्न यस मञ्चले सहयोगी भूमिका खेल्नेछ। 6 नेपालको संविधानको धारा 227, 244 र 285 को भावना अनुरूप प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, कर्मचारी तन्त्रको सम्बन्ध सुधार सुमधुर कायम गर्न पद सोपानको आधारमा मर्यादा सरुवा बढुवाको लागि यस मञ्चको नेपाल सरकारसँग जोरदार माग रहेको छ, रहिरहनेछ। साथमै मध्य प्रदेशको निजामती सेवा ऐन 2077 को सङ्घीय निजामती सेवा ऐनको प्रतिकूल एक पद मुनिको शैक्षिक प्रमाणपत्रको आधारमा बरुवा सुनिश्चित गर्न मध्य प्रदेश सभा र मध्य प्रदेश सरकारको गम्भीर ध्यानाकर्षण गराउँदछ। स्थानीय तहको कर्मचारीहरूको वृत्ति विकासमा ध्यान दिनुका साथै नेपालको संविधानको धारा 227 को भावना अनुरूप प्रदेशको कर्मचारीहरूलाई स्थानीय तहमा र स्थानीय तहको कर्मचारीले प्रदेश सरकारको सेवा समूह मिल्ने कार्यालयमा सरुवा व्यवस्थापनका लागि मध्य प्रदेश सरकारको ध्यान आकर्षण गर्दछ। 8 9 प्रदेश सरकारको प्रमुख सचिव, प्रदेश सचिवहरू, नेपाल सरकारबाट काजमा रहेका कार्यालय प्रमुखहरू प्रदेश सरकार प्रदेश सभाको भावना अनुसार कामकाज गर्नुका साथै स्थानीय तहमा नेपाल सरकारबाट खटिएका प्रमुख प्रशासकीय अधिकृतहरू स्थानीय जनसमुदायका भावना अनुरूप कामकाज गर्न हुन यो मञ्च आग्रह गर्दछ। मध्य प्रदेश 10 मा मध्य प्रदेश सरकार अन्तर्गत कानुन विपरीत काजमा रहेका कर्मचारीहरूलाई मध्य प्रदेश निजामती सेवा ऐन बमोजिम तुरन्त फिर्ता गरी आफ्नो दरबन्दीमा खटाइनुका साथै कार्यालय प्रमुखमा मध्य प्रदेशमा समायोजन भएका र प्रदेश लोक सेवा आयोगबाट सिफारिस भई नियुक्ति भएका कर्मचारीलाई मात्रै जिम्मेवारी दिन मञ्च ध्यानाकर्षण गर्दछ। 11 मध्य प्रदेश निजामती सेवा ऐन 2077 बमोजिम स्थानीय तहको प्रमुख प्रशासकीयहरू मध्य प्रदेश सरकार मुख्यमन्त्री तथा मन्त्री परिषद कार्यालयबाट मात्र खटिने व्यवस्थाका लागि यस मञ्चले जोरदार माग गर्दछ। जी, माने कहा के मतलब अपने पूरे मैनिफेस्टो से वो पढ़ दिलिए। एकदम। अच्छा, ई अपने सबके मांग छे, आ ई मांग के आगा बढ़ा के ई कार्य समिति जे छे नेपाल मधेसी निजामती कर्मचारी संघ आगा बढ़ते छै ने। एकदम धन्यवाद। अपने जे अपने अमूल्य समय देलहुँ तक लेल धन्यवाद। हम आरो कहऽ चाहब जी। अपने के, अपने जे हमरा से पुछलिए 2-4 गो बात, हाँ। जे सब एहिमे समेटल छै। जी, हाँ, हाँ। ताहि दुआरे अपने के विशेष धन्यवाद दिया चाही। जे अंत में हम अहाँके नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंच जे चौथो महाधिवेशन जनकपुर धाम में चैत से 9 गते तक भव्य रूप से संपन्न करऽ के लेल हमरा सबके संघ सरकार के कर्मचारी सब, प्रदेश सरकार के कर्मचारी सब, स्थानीय तह के कर्मचारी सब, पत्रकार सब, अगुआ गार्जियन हमरा सबके अभिभावक मधेशवादी दल सब, तहिना नागरिक समाज सब लगायत के बुद्धिजीवी पेशा संगठन सब और ट्रेड यूनियन सब, हमरा सबके आरो 5टा आधिकारिक ट्रेड यूनियन छै राष्ट्रीय स्तर के। जी। अपने के हुनका सबके हम विशेष धन्यवाद दै छियै। कैला तऽ हमरा ई महाधिवेशन करऽ में सब कोई के साथ छलैया। अपने जे स्टूडियो में हमरा बोला कऽ हमरा कुछ बात राखे के मौका देलियै, एहि स्टूडियो में अपने संपूर्ण परिवार के सेहो धन्यवाद दैत अंत में हम जय मधेश के अभिवादन सहित अपन जी। ई छलथि है लाल बाबू यादव जी, जे नेपाल मधेसी निजामती कर्मचारी मंचक जे एखन जे नवनिर्वाचित कार्य समिति के अध्यक्ष बनलथि है। आ ई एखन अहाँके महत्वपूर्ण कहलखिन हँ जे कर्मचारी के राजा नहि बनबाक चाही, लेकिन जँ अहाँके काज कऽ रहल छी कर्मचारी तकरा अहाँ यथाभावी नहि सरुआ करियौ, नहि बदली करियौ, नहि अहाँ किछु करियौ, ओकरा डिस्टर्ब नहि करू, काज करऽ दियौ, काज करऽके वातावरण दियौ। हमहूँ सब मधेश बनाबऽके संकल्पके संग एहिठाम आयल छी, से बात कहलखिन हँ। आओर बहुत रास बात कहलखिन हँ, किछु कर्मचारी सबके मांग, किछु प्रदेशके मांग, प्रदेशके कामकाजसँ कते संतुष्ट छथिन सहितके बहुत रास बात केलखिन हँ। चूँकि एखन चुनाव जीतबे केलथि हँ, हिनका एखन बधाई सब चलिए रहल छै, बधाईके बीचमे हमरा सबके लेल, हमरा सब लग अमूल्य समय देलनि, ताहिके लेल पुनः धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।